नमस्कार, जय हिंद, जय मिथिला। हम छी कृष्णा और स्टैंड विथ मिथिला पर अहाँ सब गोटा के बहुत बहुत स्वागत अछि। एखन हम छी देहरादून में और देहरादून के ई जे रोड छै ई मसूरी वाला रोड छै और मसूरी के नाम अहाँ सब सुनने हेबै, बहुत फेमस छै, जतऽ लोग टूरिस्ट सब जाइ छथि। तऽ हालांकि हम एखन मसूरी नहि जा रहल छी, लेकिन हम अहाँके देखा रहल छी जे मसूरी वाला जे रोड छै और उत्तराखंड में कई तरह के जे छै से अहाँके प्राकृतिक वादी छै, ओ हम देखा रहल छी। हमरा एकटा स्पॉट एतऽ से नजर आबि रहल है, एहि जगह पर अहाँके हम लऽ कऽ चलि रहल छी और देखा रहल छी जे आखिर जे छै से ई जगह केहन लागै छै, के आगा की छै, कि आम गाँव घर जेना अपन सबके रहै छै तेहन समतल जगह छै। तऽ देखियौ, समतल जगह नहि छै। अहाँके हम बता दी जे ई समतल जगह बिल्कुल नहि छै और ई पहाड़ी क्षेत्र छै। पहाड़ी क्षेत्र छै और पहाड़ के एकटा अपन नियम होइ छै, जतेक ऊंचाई चढ़बै तऽ बड़ा धीरे धीरे चढ़ऽ पड़त और जतेक नीचा एबै तऽ ओ ओतेक ज्यादा ढुलकान रहै छै। एहिठाम अहाँ देख सकै छियै जे किछु टैंकर राखल छै और किछु घर सब छै और सामने में पहाड़ अहाँ देख रहल छियै। एहि तरह के प्राकृतिक नजारा अहाँके अक्सर जे छै से देखै के भेट जायत उत्तराखंड में। तऽ उत्तराखंड से ओहुना हमरा बड्ड लगाव अइ। देवभूमि भऽ गेल ई, एहिठाम चारो धाम भऽ गेल, एहिठाम अहाँके जे छै से तमाम सारा चीज एतऽ देखै के भेटत और हमरा ई सुन्दर लागैया। एहिठाम अखन जे छै से भोर के उखराहा के तकरीबन 6-7 बाजि रहल छै, 7 बाजि रहल छै एग्जैक्ट टाइम और भोरका उखराहा छै ताहि दुआरे 6-7 कहलहुँ हेँ। सूर्य भगवान निकलिए रहल छथिन सामने से और पाछा रोड भऽ गेलै, ई सीधे पहाड़ पर धीरे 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 ऊंचाई चलि जेबै तऽ मसूरी छै। मसूरी में किछु जगह छै घूमे वाला, जेनाकि कैम्पटी फॉल भऽ गेल और जेनाकि यमुना ब्रिज भऽ गेल और तमाम सारा जगह छै। हालांकि किछु नाम हमरा याद नहि आबि रहल है। हम दू जगह पर गेल छी, जाहिमे कि एकटा भऽ गेल यमुना ब्रिज और दोसर भऽ गेल कैम्पटी फॉल। तऽ ओहि जगह पर अहाँ जे छै से जा सकै छी। और भी छै, गन पॉइंट छै, ओतौ हमसब गेल रही। तमाम सारा जगह छै जे अहाँ एतऽ आबै छी तऽ अहाँ प्राकृतिक जगह जे छै से अहाँ घुमि सकै छी। अहाँके हम देखा दी, हालांकि और किछु तऽ आगाँ नहि भेटत, लेकिन पहाड़ी जगह जे छै से अहाँके देखैके पूरी तरह से भेटत। पूरा जंगल झाड़ छै और तमाम किस्म के फूल वनस्पति अहाँ जे कहियौ से सबटा चीज अहाँके देखैके भेट जायत। एकटा अलगे लेवल के फूल छै, अगर हम अहाँके देखा सकी तऽ जरूर हम देखायब। ई फूल अपना सब दिस नहि पायल जाइ छै, ई संभवतः केवल और केवल पहाड़ में पायल जाइ छै। एहि तरह के चीज छै। तऽ हम कोशिश कऽ रहल छी अहाँके देखाबै के प्राकृतिक नजारा अद्भुत, ई देवभूमि के ई अद्भुत स्थान कहि सकै छियै जे देवभूमि में जखन अहाँ आबै छी उत्तराखंड में तऽ अहाँके ई सबटा चीज देखै के भेटत। एतुका लोक काफी साफ सफाई मेंटेन करै छथि और दोसर चीज एकटा और जे एतुका जनसंख्याओ बहुत ज्यादा नहि छै, ताहि दुआरे जे छै से ई एकटा बहुत सुन्दर स्थान छै। आब हम अहाँके फेरसँ लऽ कऽ चलै छी रोड पर, देखाबै छी जे ऊंचाई केहन छै, केहन रोड के ऊंचाई छै, केना हालत खराब भऽ जाइ छै ऊपर चढ़ैमे, तऽ ओ हम जरूर देखायब। दरअसल हम देहरादून आयल छी किछु काजसँ, किछु पर्पज एहन अछि ताहिके लऽ कऽ आयल छी और कहीं ना कहीं जे छै से एतऽ समय हमरा भेटल है घूमैके, तऽ हम सोचलहुँ एकटा ब्लॉग अहाँके स्टैंड विथ मिथिलाके माध्यमसँ अहाँ समस्त मिथिलावासी लेल आनी। और देहरादूनके जे ई मसूरीवला रोड भऽ गेल, खास कऽ कऽ बगलमे डी I T university छै, आई यू एस कऽ कऽ सेहो एकटा यूनिवर्सिटी छै, तऽ ई जगह जे छै से अहाँके एहि सब लऽ कऽ काफी फेमस छै। तऽ ओ चीज हम अहाँके स्टैंड विथ मिथिलाके माध्यमसँ देखाबऽके कोशिश केलहुँ हँ। ऊंचाई चढ़ैत चढ़ैत हालत खराब भऽ जाइ छै। अगर अहाँ पैदल चलबै 2 से 4 किलोमीटर तऽ अहाँके पूर्ण रूपसँ हालत खराब भऽ जायत, कियाकि पहाड़ी क्षेत्र छै। तऽ रोड भऽ गेलै मेन रोड, आगाँ रोड पर आबि गेलहुँ हेँ और ई चढ़ाई जारी छै धीरे धीरे। एकटा बहुत सुन्दर संदेश हमरा देखै के भेटल है, अहाँ सबके पढ़ि कऽ सुना दी। Fast drive could be your last drive, मतलब अगर अहाँ तेज चलाबै छी गाड़ी तऽ भऽ सकैए ई अंतिम यात्रा हैत। ताहि दुआरे चाहे ओ प्लेन धरती रहै चाहे ओ ऊंचाई वाला धरती रहै, गाड़ी बिल्कुल नियंत्रण में चलेबाक चाही। देखियौ एहन एहन पहाड़ सबके कटिंग कऽ कऽ बनायल जाइ छै और धीरे धीरे उत्तराखंड में सेहो आब पहाड़ के जे छै से कटनी छटनी भऽ रहल छै आओर प्राकृतिक जे चीज छै ओकरा जे छै से धीरे धीरे खतम कयल जा रहल छै आओर ई अगर एहन रफ्तार रहलै डेवलपमेंटके तऽ ओ दिन दूर नहि हेतै जखन पूर्ण रूपसँ पहाड़के जे छै से काटि देल जेतै पहाड़के ऊपर जे छै से टेक्निकल हथियार टेक्निकल इक्विपमेंट एवं तमाम सारा टेक्नोलॉजीके माध्यमसँ जे छै से पहाड़ी चीजके नस्नाबूद कऽ देल जेतै। चूँकि एहन चीज भऽ रहल छै तऽ अहाँके हम कहलहुँ हेँ। आओर इएह रोड छै, एहि रोडपर जे छै से जा रहल छी, पेडेस्ट्रियन भऽ गेलै आओर एकटा ई सिंगल रोड जाइ छै आओर धीरे धीरे ई रोड जे छै से आओर छोट होइत चलि जाइ छै। आओर अहाँ देख सकै छियै जे रोड छै ओ रोडके धीरे धीरे केना कऽ ऊँचाइ जे छै से बढ़ैत चलि जा रहल छै। अहिना अहाँके जे छै से ऊँच चढ़ैत चलि जाइ छै, जाहिके वजहसँ आदमी थाकि जाइ छै, जादा ऊँच तक नहि चढ़ि पाबै छै, पैदल नहि यात्रा कऽ पाबै छै। ई एगो दिक्कत रहै छै। हालाँकि पहाड़मे घुमैसँ एतेक एगो हैबिट बनिए गेलै जे अहाँ जा सकै छी, चलि तऽ सकै छी जरूर। आओर एकटा मैथिल होबैके हैसियतसँ सेहो जे छै से चाहै छी जे अपना आपके जतेक बेहतर कऽ सकी, जतेक आगाँ तक चलि सकी, जतेक ऊँच तक चलि सकी। एलहुँ हेँ जहन तहन फेरो हमरा एकटा रैपिडो हम जे छै से बुक केलहुँ हेँ आओर रैपिडोके माध्यमसँ पहुँचलहुँ हेँ आओर एतऽ तक। आओर अहाँ देख सकै छियै सामने जे छै से बोर्ड लागल छै आओर एतऽसँ तमाम सारा गाड़ी भेटै छै जे अहाँके मसूरी लेल जाइ छै। आओर सामने एकटा बोर्ड सेहो लागल छै, एहि बोर्डके ऊपर लिखल छै मसूरी 19 किलोमीटर, कैम्पटी फॉल 34 किलोमीटर्स और राजपुर 5 किलोमीटर। राजपुर 5 किलोमीटर छै। राजपुरमे की छै पता नहि, हम तऽ गेलहुँ हेँ नहि कहियो। तऽ एहने अहाँके जे छै से पहाड़ भेटत आगाँ आओर इएह रोडके माध्यमसँ अहाँ जे छै से धीरे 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 चलि जेबै मसूरी। बस ई छोट ब्लॉगके माध्यमसँ अहाँ सबके देखाबै चाहलहुँ हेँ जे देखियौ अखनो जे छै से प्रकृतिके अखनो जे छै से एतऽ लोक मेंटेन कऽ के चलै छै। आओर सरकारके सेहो हम धन्यवाद देबै जे सरकार किछु हद तक तऽ जरूर जे छै से अहाँके एहिपर ध्यान दऽ रहल छै। आओर देख सकै छियै पहाड़ी क्षेत्र, चारू कात पहाड़, ओहि पहाड़के बीच दने ई रास्ता आओर ई रास्ता सीधे लऽ कऽ चलि जायत मसूरी। बस इएह कहानी छै आओर इएह अहाँके हर जगह पर उत्तराखंडमे देखैके भेटत। सैकड़ों ने हजारों मोड़ भेटत अहाँके। मोड़ मतलब in the sense turning point. आब देखियौ एतबे दूरमे कतेक ज्यादा टर्निंग छै। एहिठाम की होइ छै, प्लेन वाला जे ड्राइवर आबै छै ने, जे रोड पर चलै छै, ओहि ड्राइवरके की दिक्कत होइ छै जे ओ अहाँके खास कऽ कऽ ओकरा जे छै से एहि रोड पर चलाबऽमे दिक्कत होइ छै। हर 50 मीटर, हर 25 मीटर आओर हर 100 मीटर एहन एहन जगह पर अहाँके 50टा 25टा अहाँके मोड़ देखैके भेट जायत, यानी कि टर्निंग भेट जायत। चूँकि हर डेग पर एक आधटा के मोड़ छै, यानी कि टर्न छै। तऽ स्टैंड विथ मिथिलाके माध्यमसँ अहाँ सब गोटा तक हम देखेबाक कोशिश केलहुँ हेँ। I hope अहाँके वीडियो नीक लागल हैत। आओर अहूँ सब अगर प्लान कऽ रहल छी घुमैके तऽ जरूर देवभूमि आबू। देवभूमि जहन अहाँ आबै छियै तऽ बहुत सारा चीज अहाँके एतऽ देखैके भेट जायत। चारू धाम अहाँ जा सकै छी एतहिसँ, यमुनोत्री, गंगोत्री। गंगोत्री वाला रोड अहाँके हम बता दी इएह जाइ छै। आ जे छोटा चार धाम जकरा कहै छै ओहिमेसँ एकटा जे गंगोत्री भऽ गेलखिन ओ अहाँ एहि दने जा सकै छी। आओर आगाँ जहन जेबै तऽ ओ अहाँके यमुनोत्रीके सेहो कनेक्ट कऽ दै छै। मतलब ई चारू कात, चारू कात जे छै से उत्तराखण्डके चारू कात देवभूमि भऽ गेल आओर उएह चारू कातमे जे छै से अहाँके चारो धाम भऽ गेलथि। तऽ बस इएह छै, इएह रोड कतहु ने कतहु कनेक्ट होइ छै आओर एक दोसरके बनाबै छै। आओर जे छै से तमाम सारा एतऽ अहाँके अलौकिक चीज देखैके भेट जायत। आओर चूँकि पहाड़ छै तऽ पहाड़ अपना आपमे एगो प्राकृतिक अलग अद्भुते चीज भऽ गेलै। चलू, बहुत बहुत धन्यवाद। वीडियो ज्यादा लम्बा नहि हुए ताहि दुआरे हम एते स्किप करब। और फिर अगर कोनो हमरा एहन चीज अहाँके आबैया सामने तऽ जरूर अहाँ सब लेल आब। ताबे तक के लेल देखैत रहू स्टैंड विथ मिथिला। धन्यवाद, नमस्कार, जय हिंद।